ई सब नहि दियौ, चर्बी तरबी वाला। अच्छा ठीक है। और देखियौ अपने से मटन निकलवा रहल छै। मटन क्या कम है रामा भैया? समाप्त हो, समय देखियौ ने। देखियौ पूरा मटन खुलि गेलै पूरा एकदम देसी आँच पर। की सौरभ भाई? हाँ, देसी मिट्टी, देसी कोयला। देसी हाँ, चूल्हा। देसी चूल्हा आ देसी कोयला के चूल्हा। भुनल मटन। हाँ, कोयला। और देखियौ आबि गेल अपन देसी तरीका से कोयला के आँच पर भुना के मटन। और देखियौ ऑयल के मात्रा तऽ बिल्कुल कम रहै, कते जगह देखैत हेबै पूरा ऑयले रहै छै, लेकिन ऑयल के मात्रा कम रहै छै। तऽ देख सकै छी हम और सौरभ भाई निकलि गेलहुँ मासु भात खाइके लेल राम बाबू भैया के एहिठाम। और चलू बनल रहू ब्लॉग में, अहाँ सबके देखबै जे बहुत दिन के बाद जा रहल छी मासु भात खाइ लेल की बहुत दिन अपना बाद। दुनू साथ में। साथ में चलू। और देखियौ फाइनली हम आबि गेलहुँ चंपारण मीट हाउस बहुत दिन के बाद। और हैया देखियौ अपन बसंती लागल है और सौरभ भाई से देखियौ एकदम चवनिया मुस्कान दऽ रहल छथिन। ई भऽ गेल किचन। कते जगह किचन में एंट्री नहि रहै छै, लेकिन एतऽ आरामसँ जाके अहाँ देख सकै छी, कोइ दिक्कत नहि हेतै। ई भऽ गेल राइस। वाह, राइस लेकिन है भाई क्वालिटी। ई हमरा बुझा चिकन है, देखे के बुझा रहल है। देखिए कतौ नहीं मटन है, पता नहीं की। ई भऽ गेल भिंडी के भुजिया। एहि कढ़ाई में मटन है। ओ आ कढ़ाई में कथी है? ई कथी है? साग मटन में देवला, मटन में देवला। यो दूगो में राखल है, कौन में इसका दू गरम गरम। देखियौ मटन एहिमे कथी है? एहिमे एगो चावल है। चावल है। अच्छा, ठीक छै, लगाओ प्लेट बढ़िया से। और देखियौ अपने से मटन निकलवा रहल छै। मटन क्या कम है रामा भैया? समाप्त हो, समय देखियौ ने। ओ, ई सब नहि दियौ, चर्बी तरबी वाला। अच्छा ठीक है। चर्बी तरबी वाला नहि दियौ, जे मांस से दियौ। नलियो रहत। देखियौ मटन निकलि गेल और भट्ठी पर अहाँके कोयला के आँच पर मटन भुनायत। ई सब छै, ई सब देखियौ प्योर देसी खस्सी जे कुछ से छै। कोन चावल है? सृष्टि है चावल, लेकिन बढ़िया है, मानऽ पड़त। जी सलाद उलाद कटबा बढ़िया से, ठीक छै। और मटन भुना रहल है तब तक, तब तक बैठे छी हमसब। देखियौ पूरा मटन खुलि गेलै है पूरा एकदम देसी आँच पर। की सौरभ भाई? हाँ, देसी मिट्टी, देसी कोयला। देसी हाँ, चूल्हा। देसी चूल्हा आ देसी कोयला के चूल्हा। भुनल मटन। हाँ, कोयला। देखिए ये जो आप लोग देख रहे हैं ये देसी चूल्हा है, पूरा देसी स्टाइल में मटन बनता है यहाँ पे। ये यूट्यूब के लिए। हाँ देखियो सौरभ भाई अपन ब्लॉग से शूट कर छथिन अपन। ये हिंदी जो अभी मैं बोल रहा हूँ ये यूट्यूब के लिए। YouTube। Maithili हम फेसबुक यूज करते हैं और ज़्यादातर मैथिली हम यूट्यूब पे भी यूज करते हैं। सबसे पहली बात इतना अच्छा है नहीं मेरा हिंदी, थोड़ा थोड़ा करके सीख जाएंगे, टूटा थोड़ा थोड़ा सीख जाएंगे। बट जो भी ये यूट्यूब के लिए हिंदी वीडियो बनाते हैं हम यूट्यूब के लिए। और देखियो आबि गेल अपन देसी तरीका से कोयला के आँच पर भुना के मटन। और देखियो ऑयल के मात्रा तऽ बिल्कुल कम रहै, कते जगह देखैत हेबै पूरा ऑयले रहै छै, लेकिन ऑयल के मात्रा कम रहै छै। और सलाद वाला सब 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 कुछ। और आओ खाइ छी, स्टार्ट करै छी। और देखिए ये अभी हम लोग है चंपारण मीट हाउस में और यहाँ पे पूरा बहुत हो तऽ आइ बहुत दिन के बाद आयल छलहुँ अहाँके चंपारण मीट हाउस और आबि गेल फाइनली मटन तैयार भऽ गेल। देखने हेबै जे चूल्हा के आँच पर अहाँके देसी भट्ठा जे कहै छै और ओहिमे कोयला पर मटन भुनेलै यऽ और एते सुगंध आबि रहल छै हमरा पहिले बर्दाश्त नहि होइए, पहिले हम खायब बुझलियै, तकर बाद बातचीत हम आगाँ करै छी। हाँ। और टेस्ट जरूर बताओ। जरूर जरूर जरूर। चापू एक पहले चापे करब की। हाँ। हाँ। ये दिल खुश नहीं। दिल खुश भऽ गेल। बहुत दिन के बाद आब राम बाबू भैया लग मटन खाइ छी। ओकरा तऽ खेने रहे हम, हाँ। लेकिन आइ एतऽ खाइ छी बहुत दिन के बाद और दिल खुश भऽ गेल। एहन स्वाद हमरा नहि बुझा पहिलो छलैया। पहिले गैस पर बनै छलै, मने चूल्हे के चेंजिंग हो गैस अथी पर बनलैया ने, चूल्हा पर भट्ठी पर, तऽ ओ अहाँके चेंज भऽ गेलैया। ताहिमे देसी स्टाइलमे बनै छै तऽ पूरा पहिले पहिले रुकलहुँ नहि, पहिले हम खा लेलहुँ, किएक तऽ बर्दाश्त नहि होइ छल। हँ, आब अहाँ सबके इंट्रो दऽ रहल छी जे जोड़ा नहि छै चंपारण मीट हाउसके, रियलमे जोड़ा नहि छै। अहाँ आउ एक बेर आबिके ट्राई करू, लेकिन आयब 2 बजे या 1 बजेसँ पहिले आयब। हँ। किएक तऽ की होइ छै जे 12-1 बजेके बाद अहाँके छै ने जे छटल पीस मिलै है, जे मतलब बढ़िआँ पीस रहल छै कस्टमर सब पहिले चॉइस कऽ लेलक, निकलवा लेलक, बुझलियै। आओर जहियासँ हमसब ब्लॉगिंग स्टार्ट केलहुँ एतऽ चंपारण मीट हाउस पर, तते ने राम बाबू भैयाके मतलब दोकान चल छै जे बनैत बनैत परेशान होइ छथिन। परेशान। हम आओर कैमरामैन सौरभ भाई कैमरा पकड़ने छथिन, आओर बहुत दूर दूरके आदमी सब छै तऽ खाइके लेल, बुझलियै। आओर देखियौ ऊपरवला कृपा रहतै तऽ एक नंबर सबसे बढ़िआँ हिनकर दोकान चलतै, आओर हमसब आओर मेहनत करबै तऽ दोकानके उठबैके लऽ के। बिल्कुल। एहि लऽ कऽ जेतुका मटन कोइ कम्प्रोमाइज नहि, बहुत बढ़िआँ क्वालिटीके मटन रहै छै, आओर स्वाद आ चावलके क्वालिटी अहाँ देख सकै छियै। आओर ई नहि छै जे हम हिनकर अहाँके बड़ाइ कर- बड़ाइ कऽ रहल छी या फिर हमरा फ्रीमे हँ। फ्रीमे खिबै छथिन, नहि, अपन पाइ दऽ कऽ खाइ छियै। बिल्कुल। राम बाबू भैया ओनी छथिन, लेकिन पूछा देतहुँ जे आइ तक हमसब 1 रुपया नहि कम बिल्कुल। देलियै हन मटनके, किछु नहि। बुझलियै, अपना पैसाके दऽ कऽ खाइ छियै। हँ। आओर हमरा सबके नीक लगैए तेल हम वीडियो बनबै छी। आ जे सच्चाइ छै से कहि रहल छी, एहिमे कोनो हँ। झूठ वाला बात नहि छै। आ जे जे खा के गेल ओकरासँ अहाँ रिव्यू लऽ सकै छी, लऽ केहन बनल सकै छै। छी। हँ चलू ठीक छै, ब्लॉग वीडियो के एंड करै छी।